आ झंझारपुर के अगर विकास देखी, हालांकि जे सांसद निवर्तमान छथि ओ तऽ अपना आपके बहुत ज़्यादा दावा कऽ रहल छथिन आ कहि रहल छथिन जे चश्मा खोल के विकास दिखाएं क्या, यानी ओ एतेक विकास केने छथिन। लेकिन अगर देखी सड़क के एक भी काम अगर कहल जाए तो पंचवर्षीय में नया कोई काम भेल होय तो बताओ। आज बीजेपी के कदावा नेता माने वाला काल्हि तक बीजेपी के नेता आई अचानक सियासी में परिवर्तन, आखिर की सोच कऽ? धन्यवाद। लोकसभा चुनाव के लऽ कऽ पूरे देश में जे छै से पूरे सरगर्मी तेज भऽ चुकल है। अगर बिहार के बात करी तऽ बिहार में सेहो सरगर्मी तेज है। बिहार में खासकर झंझारपुर के लऽ कऽ महागठबंधन वीआईपी के तरफसँ सुमन महासेठ के जखने नाम आयल तऽ झंझारपुर लोकसभा में लड़ाई इंडिया वर्सेज एनडीए शुरू भऽ चुकल। तऽ अखन हमरा संग सुमन महासेठ जी छथि, महागठबंधन के उम्मीदवार छथि, काल्हि नॉमिनेशन करैत है। हिनका साथ बातचीत हैत जे ई की विजन लऽ कऽ झंझारपुर लोकसभा में प्रवेश केलथि है, की विजन छनि, केना जनता के प्यार भेट रहल छनि। और सबसे मेन सवाल छनि जे सुमन जी जे बीजेपी के कदावा नेता माने वाला काल्हि तक बीजेपी के नेता आई अचानक सियासी में परिवर्तन, आखिर की सोच कऽ? धन्यवाद सरोज जी। अहाँके मालूम है कि जहाँ सम्मान नहीं मिले वहाँ नहीं टिके के चाहिए। हम सब जब से होश संभालिए तब से बीजेपी के संरक्षण और संवर्धन में समय दिलिए, लेकिन काल के गराल में देख रहल छियै कि बीजेपी में हमर जेहन कार्यकर्ता के सम्मान नहीं भेटलै और हम भी टिकट के लाइन में लागल छली, लेकिन एकाएक एक विकल्प भेटलै जे झंझारपुर सीट गेल अहाँके वीआईपी में। वीआईपी के सुप्रीमो मुकेश सहनी हमरा कहलक कि आप चुनाव लड़िए वीआईपी से। हम कहलिए अगर आप लड़ाना चाहते तो हम तैयार हैं, और एहि लेल हम आइ वीआईपी के उम्मीदवार बनकर चुनाव लड़ रहल छी। जखने वीआईपी के तरफसँ सुमन महासेठ के नाम प्रकाशित कयल गेलनि तखने से झंझारपुर में अलग लोकसभा के चुनाव के लऽ कऽ सरगर्मी तेज भऽ गेलै। आखिर सुमन महासेठ, सुमन महासेठ, तऽ ई सुमन महासेठ के नाम अबिते ई एनडीए सँ लड़ाई जे छै से डायरेक्ट शुरू भऽ गेलै। केना देख रहल छी डायरेक्ट, आ कते सुमन महासेठ झंझारपुर लोकसभा में भारी पड़यवला छथिन? देखियौ, हम पूर्व एमएलसी रहलिए है, 6 साल हमर कार्यकाल रहलै है, जे ओकर कार्यकाल हमरा देख लोग आम मतदाता जे है नज़दीक से देखले है। और जभिए हमर नाम अयलै जेना ओ क्षेत्रमे लगे है कि पूरा उत्साहके माहौल बन गेलै, चूँकि हरेक गतिविधिके जानकारी जनता मीडिया के कारण जे है हरेक गतिविधिके जानकारी जनता तक जाइ है और हमर हरेक गतिविधिके जानकारी है। और सीधे जे बिहारके विकास है, चूँकि हमर क्षेत्रीय पार्टी है, बिहार स्तर के भी पार्टी है, उत्तर प्रदेश में भी काम चल रहा है ओकर, झारखंड में भी काम चल रहा है, तो क्षेत्रीय पार्टी के रूप में छियै तो क्षेत्र के जे समस्या ओकरा ज़्यादा हमसब हाईलाइट करल छियै। आइ आज़ादी के बाद से ले करके जे भी उद्योग चल रहल छलै पिछला 17 साल के अंदर में सब उद्योग बंद कर देल गेलै। और एहि बीच में लगातार सरकार के द्वारा अल्टी पल्टी जे मारे लगलै, जेकर कारण जनता के यहाँ क्षुब्ध भऽ गेलै कि जे सरकार के हम वोट देले छलियै बिहार के विकास के लेल, झंझारपुर विकास के लेल, मधुबनी जिला के विकास के लेल, वो अल्टी पल्टी में लग गेलै। एहि यहाँ के जनता विकल्प के तलाश में छल और हमर जेहन जे विकल्प मिललै तऽ उत्साह के माहौल बनलै। और हमरा लगैए सुमन महासेठ जी ई झंझारपुर लोकसभा के लऽ कऽ पहिलेसँ तैयारी कऽ रहल छलथि आ जनताके बीचमे जाइ छलथि। आइ हुनका अपॉर्चुनिटी भेटलनि, तऽ ई जे तैयारी छलैए तऽ ई अपॉर्चुनिटीसँ पहिले जनता कतेक अहाँके साथ छलैए, आखिर कतहु जनताके सपोर्ट छलैए ताहि दुआरे तुरंत ई अपॉर्चुनिटीके स्वीकार हम लगातार 2000 राजनीतिक रूप से 2014 से हम लगातार जुड़ल छी झंझारपुर लोकसभा से। 14 में भी हम नॉमिनेशन करले छलियै, ओहि समय भी हमरा संभावना छल कि पार्टी हमरा टिकट देत और उस समय नॉमिनेशन करले छलियै, लेकिन पार्टी के सेहो जोर कहल गेल कि नहि अहाँके आगे सम्मान भेटत। झंझारपुर के की मिशन की लऽ कऽ सुमन जी मैदान? वहाँ हमर सबके है कि जे पलायन है ओकरा रोके के सबसे बड़ा समस्या है, चूँकि पलायनता के कारण जे है लोग अपन बच्चा के शिक्षा नहीं दे पा रहा है, अपन परिवार के साथ जीवन नहीं व्यतीत कर पा रहा है। तो जे मानव जीवन के सबसे आवश्यक चीज़ जे है कि परिवार सामाजिक जीवन में जीना है, लेकिन पलायन के चलते वो सामाजिक जीवन में जीकर देश में कहीं प्रदेश में बीमारों पड़े तो कोई देखे वाला नहीं है, और घरों पर कोई बीमार पड़े कोई देखे वाला नहीं है। तो पलायन केना रुकतै? चुनाव के बाद जे है राज्य सरकार से, केंद्र सरकार से और स्थानीय बुद्धिजीवियों से बात करके एहि पर कोन कोन पर काम करल जाए, चूँकि लोग के कहे जब तक रोजगार नहीं भेटते तब तक पलायन नहीं रुकते। तो रोजगार के जे यहाँ पर कोन कोन योजना लायल जा सके है जैसे कि यहाँ के जनता के पलायन रुके। आ झंझारपुर के अगर विकास देखी, हालांकि जे सांसद निवर्तमान छथि ओ तऽ अपना आपके बहुत ज़्यादा दावा कऽ रहल छथिन आ कहि रहल छथिन जे चश्मा खोल के विकास दिखाएं क्या, यानी ओ एतेक विकास केने छथिन। लेकिन अगर देखी सड़क के एक भी काम अगर कहल जाए तो पंचवर्षीय में नया कोई काम भेल होय तो बताओ। रोड पहले भी छलै आइ भी है, रेलवे पहले भी छलै आइ भी है, बिजली पहले भी छलै आइ भी है, तो अहाँके कोन एहन लगे है कि कोई नया काम करलखिन हँ? अगर सड़क के बात करी तऽ जे मेन केंद्र के छै ओ सड़क तऽ आबि रहल छै, लेकिन एगो छोट छोट गाँव से जोड़ल नहि गेल छै। ओहि सबमे अहाँके भेजामे देखियौ ने पुल जे छै से चचरी वाला पुल पर चलि रहल छै, तऽ ई सबके लऽ कऽ अपनेके की सोच छै? देखियौ, झंझारपुर के विकास बिहार के विकास से जुड़ल है, बिहार के विकास मिथिलांचल के विकास से जुड़ल है। जब तक मिथिलांचल जे हमेशा बाढ़ और भूकंप के कारण, बाढ़, सुखाड़, भूकंप लगातार क्षेत्र भूकंप के केंद्र बिंदु जोन में आवे है, तो ओहिसे प्रभावित है क्षेत्र और लगातार ओहि पर का ध्यान नहीं दिल गेलै राज्य सरकार के द्वारा। केंद्र सरकार राज्य सरकार के द्वारा केंद्र के नहीं बतायल गेलै कि बिहार में की जरूरत है, ओहि अनुसार से अहाँके जे प्रतिनिधि के जे रोल होइके चाही ओ नहि निभेलखिन। एहि लेल हमसब जनता के अगर प्यार करै छथिन तऽ ए दूटा आम समस्या छै, एकटा 13 नंबर गुमती पर फ्लाईओवर और एगो केंद्रीय विद्यालय। एहि पर सुमन जी, देखिए, केंद्रीय विद्यालय के लेल लगातार हमसब आवाज़ उठेलियै। जब हम विधान परिषदो छलियै तब सदनमे आवाज़ उठेले छलियै। अहाँ हमर स्क्रिप्ट निकालि सकै छियै और अहाँके जे है पत्राचारके भी माध्यमसँ शिक्षा विभागके ध्यान केंद्रित करियै। बिहार सरकारके लापरवाही, स्थानीय जे जनप्रतिनिधि छलाह, सांसद छलाह, उनको लापरवाही छलै कि यहाँ जे है यहाँ पर जमीन उपलब्ध कराबैके प्रयास नहि करलखिन और लगातार केंद्र सरकार के द्वारा ई बहाना बनायल गेलै कि या जमीन उपलब्ध भऽ जायत हम बना देब। अलग संघर्ष भी भेलै, कई बेर MSU के द्वारा भी संघर्ष भेल छलै, ओहिमे भी हमसब साथ देले छलियै। तो जे बिहार मधुबनी के विकास के कोई भी आबै है ओहिमे हमसब साथ छै। जनता के कते प्यार भेट रहल छै महागठबंधन? कल के अहाँ नॉमिनेशन में देखले होबै कि ओते करकराती धूप में हजारों के हजार भीड़ 3 घंटा तक रुकलै, तो अहाँ देखले होबै। चलू, ई हजारों के भीड़ के लऽ कऽ आगाँ की हिनकर नीति रणनीति छनि और आगाँ ई जनताके हिनकर कते सपोर्ट छनि, तमाम जनतासँ बात करब। आखिर ई जे दू लड़ाई छै NDA versus India और सुमन जी के कतेक साथ दऽ रहल छथि, एहि लए कि कतहु ने कतहु MLC के रूपमे ई जनताके दऽ चुकल छथिन। एहि वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू ताकि सुमन महासेठ के जे विजन छै, जे मिशन छै, ओ झंझारपुर के तमाम जनता जानथिन और सपोर्ट करथिन या नहि करथिन ओ जनता पर निर्भर छै। फेसबुक पर देख रहल छी तऽ फॉलो करू, यूट्यूब पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब करू। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।